भाइ, लगातार जे छै से अहाँ व्यवस्थामे बहुत समर्पित भऽ कऽ लागल छी आओर अपना ओहिठाम गाँवमे एहन तरहक कार्यक्रमके परिकल्पना केनाइ एकटा भिरगर काज छै आओर ओहिमे एहि तरहक बन्दोबस्त केनाइ, एकरा विषयमे हम किछु जानऽ चाहब अहाँसँ। देखियौ, ई एहन कार्यक्रम हम एहिसँ पहिले बम्बई, दिल्ली आओर बम्बईमे कतेक अनेको अलग अलग सब प्रतिभा सम्मान, वर वधू सब परिचय सम्मेलन सबटा कऽ चुकल छी, मुदा एहिठमा बड्ड नीक लागि रहल अछि जे अपन अपन लोक घरसँ निकलि कऽ एहिठमन बहुत बहुत मात्रामे लोक एहिठमा उपस्थित छथि आओर ध्यान दऽ कऽ वर वधू परिचय सम्मेलनके एकर महत्वता दऽ रहल छथिन। आओर एहिके लेल हम मधुबनीवासीके बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जे एहि तरहक सहयोग दऽ रहल छथिन आओर जे हमर ई संस्थाके जे उद्देश्य छै, एहि उद्देश्यके आगाँ बढ़य आओर ई उद्देश्यके एकटा मात्र कोनो व्यक्तिगत नहि लेल जाय, एकरा जे छै से सामूहिक सामूहिक लेल जाय, जाहिसँ बेसीसँ बेसी समाजके फायदा होइ आओर एकर बेनिफिट होइ। मतलब निश्चित रूपसँ अहाँ सब लगातार कार्यक्रम तऽ करिते आबि रहल छी, लेकिन जमीन पर जे व्यवस्था छै, चूँकि अगर हम मेट्रोजके बात करी, ओहिठाम चीज बहुत आसानीसँ भऽ जाइ छै, लेकिन जखन एहि जमीन पर हमरा सब अबै छियै तऽ खिद्धांश कने अपना सबके समाजमे कने बेसी होइ छै। सीधे हम कंक्लूजन पर पहुँच जाइ छियै जे फल्लाँ की करै छै तऽ शायद किछु दलालिए करैत हेतै। मतलब एहन तरहक बात आम भऽ जाइ छै, तऽ ताहि पर ताहि परिस्थितिमे एकरा केना देख रहल छियै? एहिठमा बहुत सारा एहन एहन मुसीबतके सामना करऽ पड़ि रहल छै आओर हमसब देखियो रहल छी, मुदा एहि चीजके नजरअन्दाज कऽ कऽ चलि रहल छी, किएकि जखन भी कोनो यज्ञ भेलैए, महायज्ञ भेलैए, ओहिमे कोनो हर तरफसँ कोनो ने कोनो बाधा अबैत रहलैए। आओर इहो एकटा महायज्ञ छै, एकटा मिथिलाञ्चलक एकटा मूलके आगाँ बढ़ाबऽके लेल, ओकर संस्कृतिके, ओकर साहित्यके बचाबऽके लेल। तऽ ओहि चीजके लेल बाधा भऽ रहल छै। एहन बात नहि छै जे नहि भऽ रहल छै। बहुत तरहक विरोध भऽ रहल छै। केओ चोर कहि रहल छै, केओ ओकर दलाल कहि रहल छै, ई बातके आवाज उठि रहल छै, बहुत तरहक प्रचार प्रसार भऽ रहल छै, मुदा ई संस्थाके ऊपरमे कोनो तरहक फर्क नहि पड़ऽवला छै आओर ओ पूर्ण रूपेण बुलन्दीसँ काज कऽ रहल छै आओर हमहूँ सब ओहिमे हाथ कन्धासँ कन्धा मिलाके काज कऽ रहल छी। अहाँ सब अहिना ध्वजवाहक बनि कऽ मिथिलाके लेल जे छै से नवगाथा लिखैत रही। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। एखन हमरा सङ्गे आर के दीपक छथि। सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बड़ दौड़लहुँ हेँ अहाँ, बहुत दौड़लाके बाद अहाँ तक हम पहुँच सकलहुँ। दहेजके उन्मूलनके लेल अहाँ बहुत बेर बेर दौड़ैत रहै छी, तऽ कतेक तक दौड़लियै यऽ? देखियौ, कोशिश तऽ हमर अछि कि पूरा मिथिला हम दौड़ी। मिथिलाञ्चलके अगर गामे गाम अगर दौड़ी, जिले जिले अगर दौड़ी, जतेक दूर तक हम जा सकी, हमरा अगर सपोर्ट भेटय तऽ हम ओहिके लेल तैयार छी कि हर गाम, हर जिलामे दौड़ दौड़ी। दीपक भाई, एकटा चीज हमरा कहू जे आखिर लगातार कोशिश कऽ रहल छी अहाँ, दौड़ै छियै, दौड़मे लोक अबै छथि, अहाँके सहयोग भेटैए, सब किछु भेटैए। दहेजके विरोध अगर हाथ उठेबाक बेर होइ छै तऽ सबगोटा हाथ उठा दै छथिन, लेकिन फेर जखन ओकरा इम्प्लीमेंट करबाक बेर अबै छै तऽ कतहु ने कतहु डेग पाछाँ भऽ जाइ छै। एकरा विषयमे की कहब? देखियौ, दहेज जे छै ने, एकरा खिलाफ के लेल हमरा मुँहसँ अहाँके कहबै कि हम नहि लेब से नहि, एकर मेन्टलिटी, अहाँ सोच बदलऽ पड़तै। सोच बदलऽ पड़तै कि अहाँ सबसँ पहिले अहाँ विवाह करै छी बेटाके, तऽ बेटा जेहने अहाँके बेटा यऽ तेहने अहाँके बेटियो, ककरो ककरो बेटी छै, ओकरा अहाँ बेटीके तरह आनियौ, पुतोहुके हिसाबसँ नहि आनियौ। आओर पैसा कौड़ी अहाँ किए, अहाँके बेटा अगर इंजीनियर बनि गेलै, डॉक्टर बनि गेलै, तऽ ओकर की ओकर भाव बढ़ि गेलै? एहिके मतलब तऽ अहाँ बेच रहल छी ने। तऽ ई मेन्टलिटी बदलैवला छै, सोच। ई प्रथा जे छै से अहाँके हाथ बोलने से नहि लेबै, हाथ उठा लेलियै, सब आदमी कहि देलियै, लेकिन एहिसँ नहि हेतै। अपन सोच बदलऽ पड़तै, अपन अथी बदलऽ पड़तै, तखने जाके समस्या ई धीरे धीरे। हम चाहबै कि धीरे धीरे अगर लड़कीवला अगर सबसँ बेसी हम देखलियै हन कमी लड़कीवलामे कि दहेज जते अहाँ बढ़लै हन, ओहिमे सबसँ बेसी हम देखै छियै लड़कीवलाके कारण बढ़लै हन, किएक तऽ लड़की पढ़बै नहि छथिन, लिखबै नहि छै, एजुकेटेड करै नहि छथिन, आ लेकिन ओ चाहै छथिन कि हमरा दामाद जे भेटए, हमरा डॉक्टर भेटए, हमरा इंजीनियर भेटए। तऽ हम कतहु ने कतहु ई चीजके हम देखलियनि कि लड़की पक्ष कनि विशेष एहि चीजके अथी करै छै। लड़कियो पक्षके कनि दृढ़ हेबाक चाही। निश्चित रूपसँ लड़की पक्षके दृढ़ हेबाक चाही, चूँकि अहूँ एकटा बेटीके पिता छी, हमहूँ एकटा बेटीके पिता छी, तऽ हमर मतलब अपना दुनू अगर बात करी तऽ हमरा सबके ई एक नहि लागै छै जे कि जे पैतृक सम्पत्ति छै, पहिलो अहाँसँ एहि चीजपर हमरा बात भेल छलए जे पैतृक जे सम्पत्ति छै ताहिमे बहु हिस्सा बराबर कऽ देल। हालाँकि ई कानून छै आओर जो पैतृक सम्पत्तिमे बेटियोके ओहिना जेतै, ई कोनो नया बात नहि छै। अगर अहाँ पूर्वोत्तरके राज्यमे जाइ या बंगालमे जाइ या राजस्थानमे सेहो एहन तरहक चीज भेटै छै, तऽ की एहिसँ किछु फर्क पड़ि सकैए? देखियौ, पैतृक जे कानून तऽ छै बाहर, अहाँके दोसर अहाँके वेस्टर्न कल्चर सबमे जाइ छी अगर, या बम्बई दिल्ली तक जाइ छी, तऽ ओहिमे एखन छै कि अहाँ पैतृक सम्बन्ध माने पिता लग। एतऽ लोक जे दहेज विवाह, पढ़ेलहुँ लिखेलहुँ, एहिमे कऽ कऽ कटौती कऽ लै छै। नहि, एतहु अगर पैतृको पक्ष अगर भेटऽ लागै तऽ हमरा लगैए कनिक सुधार जरूर हेतै। लेकिन तखन ई बात उठतै कि हम पैतृक पक्ष देलियै तऽ तोहर विवाह नहि करबो, एहन एहन तरहके बात। ई चीज कनि एखन डेवलप होबैमे अपना मिथिलाञ्चलमे शायद हमरा लगैए कनि समय लगतै कि पैतृक पक्षमे सँ अपन हिस्सेदारी अपना बेटीके सेहो दी। अहिना अहाँ दौड़ैत रही आओर दौड़ दौड़ कऽ जे छै से मिथिलाके अलग जगाबैत रही। धन्यवाद।